ले ले देख ना, देख ना तू। बस भऽ गेलै, रहि दियौ। नहीं नहीं नहीं, ले खोलबी नुआ। हाँ कमी ना दोगला, तू कथी लड़की देखे ले हन कि तू सौदा खरीदे ले हन? कथी कर बिजनेस खोले छी तू? शादी बियाह बार बार थोड़ी होए, नीचा से ऊपर तक देखबे ने लड़की के। उतार, उतार सब कपड़ा। तोरो देखबो ना तू बाप बनेला छी कि नहीं छी? कमीना, रुक ना। चलै चल ना। चल। माय। कह ना। कते दूर अब जाय पड़तौ? अरे कनिके दूर छै, ज्यादा दूर पता है, हम नहि ड्यूटी छै। छोड़ के जा रहल छी लड़की अहाँ देखे। पुलिस वाला होते हुए तोरा पाँव दुखा जाए? हाँ। सएह पाँव बुझही दुखा ना। के बात नहीं, हम ड्यूटी छोड़ के लिए ना, माय कते जिद केलकै कि चल लड़की एकटा बढ़िया है, सुंदर है, देख लिए हम लगन जिद्दे केला कि हम देखबे करब, तऽ ड्यूटी तऽ छोड़ी पड़तौ। अरे तऽ ई नहि देखतै तऽ केना हेतै? वएह ना। हाँ, हम तू देख लेबही ताहिसँ भऽ जेतौ कि आ ई देखिए देखतै लेबै तहन। कहते हमरा नहीं पसंद है तऽ दिक्कत भऽ वएह जेतै ना, ना। आ चल अपन अपने पसंद। देखो तऽ आओर अच्छा रहता। जल्दी जल्दी करू ने ये। फोन केने छलियै या? हाँ ये। कतऽ तऽ पहुँचल? अरे ओ चौबटिया नहीं छै, 4 गो जे रास्ता छै ततऽ पहुँच गेलखिन। तऽ हेरा नहि जाथुन ओतऽ से कहीं। अरे से तऽ हुनका टेलीफोन नंबर देने छियै, सबटा देने छियै, जे कोनो बात हुए तऽ कहू, अपन गाड़ी लऽ अयबै। आबि गेलखिन। नमस्ते, नमस्ते। नमस्कार, आउ आउ, बैसू बैसू बैसू। खुश रहू, खुश रहू। आबऽमे कोइ दिक्कत तऽ नहि भेल? नहि नहि नहि, दिक्कत कोनो से दिक्कत होत। भेलै, लेकिन चारि चक्का तऽ एतऽ तक नहि आबै छै। एकरा तऽ बुझिते छियै, आदत छै। खुश रहू। हँ हँ। आओर सब ठीक छै? हँ, सब ठीक छै। ओ। सब तऽ खूब खुश छी। के सब भेलियै अपने सब? हम दुनू। हाँ। हम दुनू माय बाप छी लड़की के। अच्छा। हम पिता भेलियै, हमर पत्नी भेली आ एक मात्र बेटी है हमरा। जेना अहाँ माय भेलियै लड़का के, तेना हम बेटी के माय छी। अच्छा। हँ। आ ई मतलब के भेलखिन ई बुआ? के? ई बुआ। बेटा छथिन। ओ अहाँके हाँ। बेटा छै? बड़ लड़का। पानी उनी पिए जाय जो ना, पी ने बुआ पानी, पी ने। अच्छा तऽ पिए छी, पी ने। किछु अहाँके लड़कासँ पूछक चाही? तऽ पुछियौ ने जा, हमरा से पुछबै देख लियौ तहन जेना से जे कहू। देखबाक है आँय? पुछबाक है। की नाम भेलै अपने? मंगला कुमार। गाम? गाम भऽ गेल विदेशर। ओहो, आ पिताके नाम? पिताके नाम भऽ गेल कमलेश कुमार। जिला? जिला भऽ गेल दरभंगा। खैर, जहन पुलिस विभागमे छथि तऽ हिनकासँ की ई सब पूछनाइ है। नहि, तैयो पुछियौ। रैंक की छै एखन? दरोगाके पोस्ट पर छियै। और सैलरी एखन कते भेट रहलै? आब दरोगाके सैलरी तऽ जानते हो भी अहाँ सब कते है, बाकी सैलरी के अलावा भी और आमदनी हुई है। ई सब नहि पूछल जाइ छै यहाँ तऽ, आरो 10 गो लोकके देखै छियै। थोड़े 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 होइ छै। थोड़े होइ छै। अरे तऽ हिनका बारेमे आब की हम पता लगेबै, की पुछबै? कहैके मतलब सब किछु तऽ ठीके छै, दरोगा छथिन हे, ओ छै ने। आओर सवाल छै जे लड़केके कमाइ धमाइके देखल जाइ छै, ओहिसँ फाजिल आओर की देखबै? अहाँके विचार इहो होइए जे पाछाँ आओर की सब केना घर आङ्गन दुनू भेल? हँ, तऽ सेहो पुछियौ, नहि कोनो जे दिक्कत चीज छै। पुछबाक है पूछू। पुछियौ। घर दुआर तऽ जेना अबुआ बतेने रहथिन तेना तऽ हमरा बुझले छै कि 4 आनाके घर छै, 5 बीघा जमीन पड़ै छै मात्र। हँ, पड़ै इएह छै। सब ने। हँ, बुझल जमीन छै। जथा लऽ कऽ की होइ छै? बुझ नहि नहि नहि, नहि, एहन बात नहि कहियौ। एतबा जमीन गप जथा की बुझल लऽ कऽ छै। जमीने जथा मूल चीज छै। हँ, लेकिन एहन बात जखन नहि। एहन विपतक पोस्ट पर आहर छथिन, उएह रहै छै। लेकिन मूल बात नौकरिए होइ छै। ई तऽ छेबे नौकरिए करै, चाकरी से लड़का सब सब किछु। देखै छै, घर कम लोग देखै छै, ई तऽ बुझिते छियै। अहाँके खेती से लिअ ने, बैंक लिअ ने, बैलेंस नहि नाश्ता भऽ करै सकैए। जाउ ने। करै जाइयो, नाश्ता सब करै जाइयो। तऽ सुनू ने, कनि लड़कीके लाउ ने। लड़की? हँ, एकरा ड्यूटी के फेर लेट भऽ जेतै ने, चलि बौआ जेतै बुढ़बा ने। देखते। कते जीत के लिए तब नौकरी छोड़ ड्यूटी के छोड़ि ड्यूटी कऽ छोड़ एलै के हन, बुझलियै? करऽ पड़ै छै, करऽ पड़ै छै, सब बात एहिमे आ ने करऽ टाइम पड़ै के छै। ओकरा बहुत महत्व रहै छै। अरे ओ तऽ पुलिस पुलिस डिपार्टमेंट में छैहे, पुलिस विभाग में अहाँके टाइम के बड़ा पाबंदी रहै हँ, छै। एकरा नहि रहै छै टाइम। की कहू, घरो पर कते कहैत रहै छै, किया ना आबै छी, किया ना आबै छी। ओ सब सबके संगे कहू, एगो हमरो हवलदार देखै लए चौकीदार के शौक जहन ई लागैत हाल छै, रहै है। हवलदार चौकीदार के जहन ई की बात भेलौ? छै, वएह ने। ई दरोगा भेला, प्रभारी भेला। केना करैत रहै? एहि बार घर उर ठीक करे पड़तौ। बियाह बियाह से पहले घर उर ठीक कर ले। सब भऽ जेतै अरे रे। सब भऽ जेतै, सब भऽ जेतै ने। बाँस घुस गेलै। इएह हमर लड़की भेल। आबै छी, बैस। लड़की इएह छथिन? हँ। हँ। ई ई एकर के जीजाजी छै? नहि नहि, हम नहि, छोट भाई भेलियै। छोट भाई छियै, ई हमर बड़का बेटा भेल। कुटुम्ब लेके नहि आबै छै साथमे? नहि नहि, एकरो पूछनाइ गलत अरे नहि। नहि नहि, पूछलखिन हम तऽ परिचय एला थोड़े भेलै नहि पूरा। अहाँ। ई एते गोर छै, एते काली के। गलती से ककरो मिस्टेक भऽ जाइ नहि छै। नहि, एला नहि खिसियौ। बौआ, अहाँके नाम की भेल? शनिचरी कुमारी। आ बाबा के की नाम अछि? रामखेलाम। आ पप्पा के की नाम अछि? रामदेव। आ भाई के? बुढ़बक लाल। आ मम्मी के की नाम अछि? लाली देवी। आ घर कतऽ अछि? रामपुर। पोस्ट? श्यामपुर। थाना? घनश्यामपुर। जिला? दरभंगा। ओ पढ़ल लिखल कते छियै बौआ? पढ़ल छियै 10मा तक। 10मा तक छियै। तऽ आगू पढ़ैके इच्छा अछि कि नहि? हँ छै। अछि ने? किया तऽ पढ़ा हमरा सबके घरके बगलमे कॉलेज छै। आ हमरा घर में सब पढ़ले लिखले एडमिशन ज्यादा। करा देबै हम। अरे जतऽ नहि, टोल के कोनो लड़की उड़की जैतियै संगी साथी तऽ नाम लिखा देने रहितियै, लेकिन नहि रहै कोनो अरे संगी साथी। आगो सहयोगके जरूरी हेतै तऽ हमहूँ कऽ सकै छी, एहन बात नहि छै। संतान से के तऽ कियो घर छोड़ै थोड़े जेतै छै, तऽ वहाँ कोनो हम आर बेटीके पढ़ेबे छोड़ल जाइ करबै। छै? नहि नहि, से नहि छोड़ल जाइ छै। आ जेना मतलब खाना पीना बनै छै तऽ से सब सब किछु अबै छै। एकदम सम्हारि लै छै कोनो सब चीज के ने? कमी नहि छै, सब सब आ गुण जेना ठूस ठूस के कते भरल छै। लड़की के देखबै जे ओ जाइते जायत तऽ किचन मे जायत आ माथा पटकऽ लागत जे हम नहि करबै ना, एकरा, ना, तऽ ना, बुझै ई छियै राति बात नहि बिराति छै। फल्लाँ चिल्लाँ कखनो आबि गृहिणी सकै के छै। जते काज छै सब ओ इएह लड़की सम्हारै करै छै जे पहिने पहिने किचन में जाइ छै से तऽ हम चाम देखबै छै। ई सब दिन से चौका बासन केने छी तऽ एकर माथा किया गरम होतै? नहि नहि, कते के भऽ जाइ छै। आ सागमे हरदी पड़ै है बौआ? नहि। नहि पड़ै छै, ओ तऽ बुझै छथिन। सब आ जेना अहाँके पुआ भेलै, पूरी भेलै, चाउमीन भेलै, बर्गर भेलै, हमर बेटा ई छोटका जे है एकरा एहि सबसँ सीने रहै छै। बड हम नहि, नहि। हम पिज्जा कनि बर्गर एम्हर सब ओम्हर खूब काज खाइ कऽ अपनो सब बनबै लए अहाँ छै। सब माछ मछली मे जे किछु खाइ छियै आँय? आ माछ सबमे मछली सब निपुण। एकरा सीने रहै छै, ताहिमे कोनो दिक्कत नहि। बुझलियै? लिअ, आओर किछु चिकन पुछबाके मटन यऽ सब तऽ? हम तऽ पूछि लेलियै। आ जनउ बौआ आबैया तानल? हँ आबै। यानी टोकरी तानि लै कटाबै छियै? छै सब किछु अबै छै। हूँ? हँ। किया तऽ अपने सब तानि कऽ पेन्है। से सब माय सिखा देने छै, ताहिमे नहि कोनो सबमे दिक्कत नहि, निपुण सब छै। घर के काम कर ले, जे बोलब से। अच्छा सुनू, आ ई तऽ सब कुछ क्लियर भऽ गेलै। लड़की तऽ हम देख लेली, लड़की हमरा पसन्द अइ। कहलहुँ खाना उना नहि खाइ छी की? खाइ छियै ने। तते पातर दुबर किया छियै? हम सब दिनसँ एहने छियै। अच्छा, सब दिनसँ एहने छियै? ओ, चलू बड़ नीक लेकिन लगै छै। एते शर्माइ कथी लए छियै कनि? आँय, अरे एगो पुलिसवलाके पत्नी बनेवला छियै, एगो दरोगाके बीवी बनेवला छियै, शर्माउ नहि, ई सब हटा दियौ। कनि हाथ ऊपर करू तऽ, पूरा ऊपर करू। कनि पैर दिखाउ तऽ, पैर दिखाउ ने। पैर देख कऽ की करबै? अरे देखबै कहीं दाग दिनै तऽ नहि है, कोनो घाव घोस तऽ नहि है, कोनो चीजके निशान तऽ नहि है। नहि नहि, एहन किछु नहि छै हमरा। दोसर का पैर। चलू ठीक है, कनि ढोरी देखाउ ने, देखाउ ने। ई की बाजि रहल छी अहाँ? देखियौ, आब पति पत्नी भऽ गेलियै, रिश्ता सब कुछ फाइनल भऽ गेलै। आँय, जब अपना सबके सोहाग रात हेतै तऽ सब कुछ देखब, ढोरी देखबै, जे जे कहब से से देखबै। की शर्माउ नहि, शर्माउ नहि, एते शर्मेबै तऽ काम नहि चलत। देखा दियौ, देखा दियौ। बड़ी नीक लेकिन ढोरी है, गहींर बड है ढोरीमे। कनि पीछे घूमू ने। आब पीछे की देखबै? कुछो नहि, पीछे घूमू ने, घूमू पीछे आरो। कमी ना, कमी ना। ई की करै छी? तू एक पुलिस वाला भऽ कऽ आ लड़की के छेड़खानी करै छी, तोरा संस्कार इएह छौ? इएह डीएसपी आ एसबी आ दरोगा छौ, दर बनै छी, माय दर बनै छी रे कमी। माय गे! हाँ? इएह तोरा पुलिस की वाला भेल, की भेल, देखै तऽ बढ़िआँ से ने लड़की देखबै। की भेल, की भेल भैया? तऽ तू लड़की के नंगा खड़ा छोड़ू, कऽ छोड़ू, देलही। कथी लए मारै छी? की अरे भेलै? छोड़िए ना, क्या हुआ? की भेलै? कुछो नहि, कनि ब्लाउज के डोरी घीच देले, ओहि लए हमरा मारलक। अरे रे रे, सुनिए एते सुनिए। पढ़ल लिखल आ ब्लाउज के ढोरी घीच के मारै। पुलिस के नाम पे कलंक छै, घूस दे के पुलिस बन छै। हमरा पुलिस देख के बुझलिए सारा पुलिस छियै, भौ कटल देख के पुलिस छै, ई साला घूस दे के पुलिस नहीं छै। यो, ये अपन लाइन डोरी समझ लेल के होतो जे लाइन डोरी तार। गाँवा घरवा हमरा कहलकै सब साला ओतऽ- तबाह हमरा बुझाय सब के पता रखने। बहुत खराब। जान गेलियै, एहन एकर दिमाग मे छै बीमारी। बर्गर खा खा के साला मुखो बर्गर जकाँ पुलिस भए मे गेल छै। कते दिन रहि साला सकैए? तबाह के पेनी साला आई भौ कटल छै, एना एना ई पुलिस छै, साला घूस दे के पुलिस पा रहल छै साला। ई अरे समाजो मे चोरवा दूगो छै लोग साला। कहलकै ताहि दुआरे कहलियै सब बात ठीके छै। अहाँ तऽ दोसर के बात सुन लै छी आ पुरुष से एकदम तैयार भए जाइ छी। पहिले ओकरा छानबीन करू, ओकर आसपास में जाके लोक जन के पूछू केहन छै नहि छै लड़का। बात ठीके कहै आ छी। बस देख लेलियै पुलिस छै ई तऽ जनलखिन आ कि तनातन पुलिस छै एकदम तऽ रिश्ता नीके फाइनल होतै। कर देलकै। अरे हमर तऽ मोन गदगद भए गेलै, हम तऽ बुझलियै सब बात ठीके देखलियै हेतै। ना? एहन चल, लुच्चा कोई लम्पट बढ़िया पुलिस रिश्ता होइ छै करब, चल। पुलिस।